आई राम राम, बाबा हो विराजे उड़िया देश में। पता नहीं बुआ भोर सुति उठि कऽ कहाँ चलि जाइ छै। बाबू हो, हो बाबू, मोन तमसा दे हमरा। बाबू, अब हम कहाँ जाइए खोजे? हो बाबू, बाबू, देखी यो बैठल है बुआ, तोरा बोलै छै। अरे की बात छौ, की बात छौ, बाज रे। आइयो तोरा हम एते हल्ला करै छियो, तू हियां पर माथ पर हाथ दऽ कऽ बैठल छौ। माथ पर हाथ दऽ कऽ नहि बैठू हैं? देखै छौ भरि राति जते वर्षा भेलै हन आ सब अपन अपन खेती में धान रोपि लेलकै, तोरा कनिको चिंता फिकिर नहि यऽ? तू नहि ने बुझै छहिन? नहि बुझै छी। बाढ़ि आबै छै दहा जाइया, एको गो नहि होइया, गरीब आदमी छी, एते रुपैआ लागि जाइया। तऽ बाढ़ि से दहा जाइ छै तऽ आदमी धान रोपना एक बाढ़ि जे आबै छै ने तऽ लोक खेती धान रोपनाइ छोड़ि दै छै, खेती बाड़ी छोड़ि कऽ गाँव की करियै, रुपैआ नहि लगै छै धान रोपै मे? हैं? तऽ मंगनी हेतै। मंगनी हेतै आ चंगनी जे पढ़ै हे, हमरा नहि पढ़ाउ अहाँ, बुझलियै कि नहि? भरि राति वर्षा भेलै, ओकर तऽ चिंता फिक्र ये जे कोनटा धऽ कऽ अहाँ बैठे लए एलियै हन। तऽ कोनटा धऽ कऽ बैठब नहि, अपन कपार के अपने झोकै छी। देखियौ तऽ काकी सब सब गेलै धान रोपै लए, अहाँ कखन जे निकलबै यौ? हम कतऽसँ रोपे, हम कोनो बिया बाउ केने छियै? हो बाबू, तऽ केकरो खेती में जे बिया उबरल होतै ना तऽ ओ सब बेचबो करै छै। हाँ तऽ गे। पूछि कऽ खरीद लेतै। ओ हमरा पड़बै छै। अहाँके तऽ ओही दिन से कहै छलहुँ जे बिया पारै लए, तऽ किया ने पारै छलियै? केकरा मे उखाड़ै लए जे जइयै? एक बेर उखाड़लो है तऽ की मारि देलक हुर से, गंजी फाटि गेल। एक बेर हुर से मारलक, हैया देखै छी, हे देखी चेन, हे देखी करेजा फाड़ि, देखी देखी एते दूर फाड़ि देलक। हम जाइ छी इएह काज करै लए। करेजा फाड़ि देलक तऽ जेहन चालि तेहन फाड़ैया। अहाँके कहलहुँ ने, एक बेर तऽ कहलहुँ जे ओही दिन कहलहुँ जे बिया पारू, तऽ हम नहि पारलियै। हँ, बिया आ तऽ गिरा बाढ़ि देना हेतै, चाही बाढ़ि तोरा। हेतै, बाढ़िके डरे अहाँ खेती छोड़ि देबै? अहाँ बुझैके कोशिश नहि करै छियै। ए, हर साल बाढ़ि आबै छलै, हम केना बिया बाउ हो करतै हमरा? बाबू, हाँ। हमरा ससुरा में तऽ खाली चाउर में है कन खेती, आ तैयो हमर ससुर हर साल 1 4 कट्ठा 5 कट्ठा बिया गिराबै छै। आ ताहि खातिर हम जे छै से बेटीके मंगेलहुँ गे, दाय गे, या हमरा तऽ खेत सम्हारि, तोर तऽ सास ससुर सब छौ, सम्हारे लेतौ। अहाँके जे बुझऽ आबे ने से करू, हम आब तंग छी खेतीसँ, बुझलहुँ की नहि? गे माय, छोड़ि दे बाबू के, अपने से कोनो दिमाग लगो, बुझले नहि छै तऽ चल केकरो खेती में होते बिया कहीं उबरल तऽ खरीदिए लेबै। केकरा खेत में जे छै से हम अथी करिए की है? एगो जोगाड़ जे छै से सोच दिमाग में एलै हमरा। कथी गे? गे ढोरबा नहि छौ? ए ढोरबा बजल हमरा तऽ ए, कोन चुप ने, अहाँ हे, तऽ चुप, बाजऽ हमरा कोन खौलैया उ जे भेटत सार तऽ एते मारि मारि हम टेंगारी से काटि देबै, बुझै छी ने? पहिले खाली टेंशन लऽ कऽ जीबै कि और आगे के सोचबै? आगे के की सोचिए, उ तऽ सार जो भेटत तऽ हम गे तऽ छोड़बै ढोरबा नहि। नहि छौ, ओकरे खेत में जे छै से बहुते बिया देखलियै। चल दुनू बाप रे, माय गे माय, ठीके कहली गे। आ दुनू माय दिन उखाड़ि कऽ लाबै छी आ तब धान रोपि कहै छी ने, हमरा कथी लए तामस चढ़बै छी? अहाँके की होइया? उ जे एखनो भेट जायत तऽ हमरा बुझै छियै। आहा, एखनो भेट गे जायत। माय, नहि बिया सुनऽ अहाँ पारबै। पारबै। गे बाबू के मारले है ना तऽ तामस उठबे करै छै। बाबू तऽ चुप ना, तोहर मार के बदला हम लेब, बियो खाइ लेबै आ कुछो बोलतौ तऽ छुरियो देबै। नहि बढ़ियां से। बिया अहाँ जे छै से गिरलियै नहि, कतौ जे छै से बिया पारलियै आ तकर बाद जे छै से आब नहि ढरबाक नाव नहि ले, नाव नहि नाव ले। नहि कथी ओकरा तऽ हम पक्का आइ देखी ने खोचाहल बाँस दऽ कऽ हम नहि मारि देलियै हँ, तऽ चुप। जो अहाँ नहि जेबै तऽ अहाँ रहू। हाँ, हम जे छै से छी। अहाँ बैठल रहू, जो। घंटा बैठ से कहाँ बैठल रहू। जाउ ने अहाँ काज करू गऽ, जाउ, हम हैया बैठल तू छी। जा खेती के कदवा कराबऽ गऽ, ताले हम बिया फाड़ि कऽ अबै छी। खदुआ करा दियौ। हाँ जा। चल। कल तू कदवा करैहे। आर कोन बढ़िया से बना कऽ कदा कर हम दुनू माय दिन बिया लऽ कऽ आबै छी। तू बिया के अच्छा, हम टेंशन नहि चलै कर। छियौ। हाँ जाउ। हाँ, चल, लेकिन चल, फरियै यहाँ तू ई सब हमरा। अरे, तऽ ना, हाँ, हाँ। बिया लेबै हम सब। आ, चल हम निकलै छियौ। चल रुक, देखै छियै ढोरवा के बड कहाँ दुन बदमाश है, बाबू के मारने सबटा बिया एगो के खाइ लेबै। चल चल ना। चल। माय, हाँ गे। देखै छियै बस सबके रोपा गेलै आ जहने बाबू आ तेहने तू छी, बुझली? ये हम के रतिया ने तोरा हम सासुर से मंगलियौ जे धान रोपले, तोहर बापे छौ धीपल कोरिया। हम ई सब साल आ कऽ तोरा हम खेती कऽ देबौ, रोपि रोपि देबौ। आ एहि बेर हमरा आबे देलकै हन, तऽ नहि आबे दै छै हमर सासु। गे एहि बेर तू हमर खेती कऽ दे आ दोसर बेर से बिया जे छै से अपने से जे छै से हम गिरा देबै। मर्दाना सुनबे ने करैत रहै। अपने से फिर भी तभिये होतौ बाबू। तब सब देखै छी ने गै, हेबे देखै छी ढोरबा के खेत। दिहे खेती है। हाँ गै। गे माँ गे, कतेक बड़का बड़का बिया है गे, चल तऽ। गे चुप चुप। गे पहिले माय। रुक रुक रुक, घुसे से पहिले देख ले जो अइबो करतै। ये छेबे करे बरखर। खेती में से अगर हम बिया लऽ कऽ आरे पर चलि जेबै ना तऽ केकरो हिम्मत नहि छै कि ओ हमरा टोकि देतै चाहे रोकि लेतै, बुझली? खाली खेती में से निकलि गेलियै तऽ चल उखाड़ ले। गे माय, एना कर ना, पहिले उखाड़ ले बिया सब लऽ जा, बुझली ना? सारे बान्हि कऽ देखै छी कते बिया उखाड़ ले, बुझली? ऐसे नहि होतौ, 2 बीघा अपना खेतो है ना, ई बिया से बाद में बान्हि लेबै, लेकिन 2-3 आटी तनी खा। काबे एकरा छै बान आ थोड़े उखाड़बो करै छै। हाँ। हाँ, एगो गीत गा देबही। अच्छा ठीक है, गे एहि महीना में तो जतेक लोक रोपै छै डोबै छै सब गीत गा गा के रोपै डोबैत रहै छै। चली नहि गर्मी छै नहि ठंडा छै, बरसात के मौसम कतेक नीक लगै छै। नहि छौ अखन नहि आबै छौ गे घरवाली। देखैत रहिए तू। हम देखै छौ गा नहि गे। हम एक घंटा में नहीं, हम चार गो पाँच चार पाँच कट्ठा के बिया उखाड़ लेली तो हमरा नाम बुद्धि नहीं, बुझली? गा नहि गा नहि गे। छलियै कूदै छलियै रोपै छलियै धान, खेलै छलियै कूदै छलियै रोपै छलियै धान, आ मने मने विचारै छलियै, मने मने विचारै छलियै जयबै बाबा धाम। बोल भैया राम राम, राम राम भाई राम राम, बाबा हो विराजे उड़िया देश में। माय अरे अब आटी बा, हम आटी बान्हि लै छी, बुझली? बुढ़िया तू अभी हम तकैत रहियो, बुढ़वा के आबे के बेर भऽ गेलौ। घर पर एक मिनट के लिए बुढ़वा अच्छा से नहीं सुतै छै, बुझली? बुढ़वा बुढ़वा हमेशा दिन भर ला नहि गे, हम अथी करै छी तोरा। आटी बान्हबो तब ने, ले पकड़, खेती में से तालो। एते कने गे, छोटे छोटे जे छै से बान्ह दे। छोड़ ना, हमरा कोनो अपन खेती है जो हम आ सुन ने, पहिला धान के चूड़ा जे छै से तोरा हम सासुर के भेज देबो। जो हमरा ससुरा में से जादे खेती करे हम ही तोरा भेज देबो। तोरा लगै भेज छै दै की छी। तऽ तऽ बासमती धान छै के गमकै छै अखनी गे। ले ना बुढ़िया कहाँ के एगो आटी पूरा दियो। जाइ छियै आइ जे है खेत के नीक से जोति कऽ आरी कोना बना कऽ तब जाकऽ धान रोपबै। काल्हि खेना बेटी उखाड़ि देलियै। जाइ छियै पूरा जे खेत के दू चास कऽ कऽ आ तकर बाद जे है धान रोपनी करबै। हम निहुर निहुर रोपबै गे धान सजानी, हम निहुर निहुर रोपबै गे धान सजानी, गे धान सजानी, गे धान सजानी। अरे बा रे, दिने देखल हमरा खेती में डाका मारि रहल हन। गे गे बेहनिया सँ गे रुक गे, गे के छै गे, गे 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 तोरा माथा में नहि होइ हौ गे, गे तोरा विचार नहि होइ हौ गे, बेला दिया सब हे। तोरा सबके लाज शरम नहि होइ हौ। मुँह से बाहर के बात ई श्याम वाला खेती हौ गे, श्याम वाला। साइड वाला। ई यरमा वाला खेती हौ। यहाँ गाड़ी दो त मुने छड़ गाड़ी त मुहे पर के ए, लगी। चुपचाप रह। कथी चुपचाप नहीं तो बहुत बात आगा बढ़ जाएगा। के के डरै छै? कहै छै ठोर पकड़ के तोड़िए देबो तोरा। हमरा हाँ रे। उल्टा ले हम गए। हाँ। हम मुसलमान के बाजू हाँ। हैं? ये तोरा समझे का चाहिए जे खेत में कते लागत लागै है। कथी लागत? हैं? लागत लागै छै त एगो आटिया ल लेली त की भ गेलो? आँय। एगो अथिया हैं? जे बिया के जे हमरा छीटे में जे 13 दिया तेल जरल। आइ हो त हैं? तोहर तोहर सब खेती रोपा गेलो आइ। धूप रही कते करगर हमरा छक छक पीठी में दऽ गे, आब हम बिरार छीट। बिरार छिटैत रहो आ तू जे धान रोपलस तोहर धान देखो आब एते तक भेलै, हमरा खेत में अखन एकोटा गब नहि रोपैले। अरे तो ठीक है छौ गे, ठीक है छौ तोहर। हाँ, ओना नहीं, नहीं बोला ना, ओना ओना के बोलै बोलै छौ। छौ। देखू तोर अभी धान जे बिया जब बढ़ि गेलो त तू काटि के महींसे के खिया देबो, तोर त सब खेती भ गेलो त दू गांठी हमरा दैये देबो त तू मंगला किया नहीं जाना चोरनी आका चोरनी नहीं ढुक गेली खेत में? आहे चोरा के तू। जब हम पहिले उखाड़े लायतियै रहे तोरा धान रोपे से पहिले तब हम मांगे लायतियै रहे। हम त बुझलियै जे आब तोहर खेत निंघटि गेलै। या कहियो के नून तेल जानै छौ तोहर हैं कि तोहर से के कुछो जानै छौ? हम से से नहि जे से पढ़ि सकै, मुँह सम्हारि के बात कर। जेना बुझाय भतरबे वाला खेती है, ओए, जाके केहन घुसि गाड़ी गेलै, देखू, गाड़ी आय उठाय देखू। लगला बेटी। खा देलक जी पार के काटि लेबै, एहन बात बजबहो तो से से भतर केहन बात गाड़ी नहि छौ, अबै हौ? छै। हैं? के ने गाड़ी देबै गे? एकर तऽ लाजे शरम नहि होइ छै जे एहन बात बोलि एहन रहल छै। के तू काज करा के गाड़ी दिया लाग छौ तू सब? फिर काम नहीं झटका देते से भतर बात हम बना लेते, बड़ नीक लागै छै। शरम नहि होइ छै। निकट को विचार भेल बिहारिया तोरा से। तोरा विचार होइ ए, छै। देख ले। तू जे छै से देख ले, कह देलियै हन आब। हमरा सन के खराब आदमी भेटे वाला नहीं हौ। तोरा सन सन आदमी के हम ससुरा में चार गो के अकेला देख ले छै, तू कथी छ? ये अकेला तू देखिए दोसरा के, तू देखिए अपना घर वाला के, लेकिन घरवा सन के लोग से तोरा पाला नहीं पड़लो। तोरा सर पाला, तोरा से खराब जे छै से तोरा हमर ससुर हमरा छै। से पाला पड़ल छलो, आइ पड़ि गेलो। आ देख रे जे छै हमरा ससुर तेहन खराब छै जे तोरा देखऽ नहि चाहतौ। ए क्यान क्यान ससुर के त चाप दे ठौना पर एके बाहर हाथ पर उठा लै छै, ओकरे हम पुतौ छियै, पुतौ। पुतौ केकरो रह, हमरा केओ से डर भर नहीं है। ओकर जे लाश रखे त ले अपन बिया, ले अपन बिया खोज ले। हां, खोज ले। छी उखाड़े ला एलै। लाजे शरम नहि होइ छै। ओथी के बहु बेटी। दादी जे बिया जाके बोला। देखै छै से सब। कन्या की भेल यौ? ए त पर पंचायत कन्या। बैठा रह। पंचायत के पंचायत बैठा, बिया के तोरा दऽ देलक। से की भेल यै कन्या? की भेलै? की भेलै? चूना लाल छी। कऽ लेब तऽ आँय? आँय? पानि देब, जो औरत पर हाथ लेडीज उठेबै पर तऽ। हाथ उठलियै नहि, अहाँ हाँ। के चलते नहि उठलियै, नहि तऽ हम की से ने की कऽ की देतियै। कऽ दैतियै? की कर हे बाबू, तखन तऽ कते जाइत बारे दाम जाइ। देखै छियै यौ हम। तऽ अहाँ कनिया जाउ अहाँ अहाँ सब जाउ हमर फरिया हम सब फरिया तोरा लै छी छोड़ि देतियै हमहूँ छोड़ि देलियै हँ नहि तऽ बढ़िआँ से ए, हम छोड़ि देतियै तोरा। जो तोरा खर पकड़ि जितिया देतियै। तोहर लिखायल छलौ आइ। तोरा लिखायल छल फेर मुँह सम्हारि कऽ बाजू चल गे। बुझलियै कि नहि बाबू? ठीक रहते रहे नहीं बिच्छी पारते रहता इहा लेने रहते रहे चल हाँ। सब चाल तू होइ छै उल्टा ले, सीना जोरी खड़ा चोरियो कर। जब देखू चल के चल हाँ। ओकरा दैये देलक तैयो अबै छै आ गाड़ी दै छै एती ए एते मारि मारबौ ने बियो लऽ जेबो एतऽ देख सब देख मारि लियौ, देब, हाँ। देख लियौ उल्टा ले, जबरदस्ती चुना करबै की भेलै? मारि दो चेहरा चेहरा के देखै छियै फट्ठा अहूँ मारब तऽ हम भागि देब। देखै बाबू ए, खबरदार। देखै कि नहि? खरबाजी रुको रुकना रुकना गए तू पेट में नहीं फट दी सारा ए, देख लियौ, रुक ना। चटा लियौ, चटा लियौ, ए, बहुत बात खराब भऽ अहाँके गेल। हाथ उठबै से पहिले सोचलियै हमरा पुतोह के कते खर्चा लागलै आने में ए, कथी खर्चा लागल है? कथी खर्चा लागल है? यो 3 गो बोलो लो लागल है खर्चा माय के बियाह भेलै तीन तहिया गो लागल। हाँ। खर्चा लागल लागल है। आ बेटा के बियाह में सोहारी तरकारी के भोज केने छलै धमगिज्जर मचि गेलै हाँ ओनाहिते ने बियाह भेल रहै सब हाँ। मिला कि नहि गाड़ी गाड़ी बियाह नहि करै छियै बेटा के हैं अब बिना बोलोरो से हरमाई अब नहीं सेहा सिखाबै छै छियै पुतहु के हमसब। दशा अगर तू देखलही से नहीं देखलियै तऽ माय कहैत रहै छै तऽ सुनलियै न तऽ माय कहलकौ ना बिरार उखाड़ बिरार उखाड़े ले आयल, नहि सुनथिन। यौ ढोराजी हैं, सुनो कनी मनी बिरारे उखाड़ लेलक तऽ की भऽ गेलै बिरार रे हमरा नहि बुझै है, चोरनी खानदान के आगे फेर एहन बात नहि फेर बाजू अहाँ ई बुलिया बात के नहि नहि। बाजियौ। बहुत फालतू हाँ। बोलने जाइ छै यो कनी बिरारे ने उखाड़लक। खानदान के जे कहै छै हमर बाप बमैया चौक पर हाँ। खैनी बेचैत बेचैत अखन पूरा इंडिया में नाम ये हमरा बाप के ओनाहिते हमर ससुर रहै कम खानदान के नहीं छै। खानदानी आदमी रहै कहबै का खानदान के सहिए तऽ कहै है बम्बैया चौक पर खैनी यौ बेचै। बुझै छियै हमरा बियाह भेल तऽ हमही चाउर खायब आ भात हमरा बाप आँय। अखन ऑल इंडिया में नाम हम नहि चलै खेबै छै, यौ। तोहर कोन नाम चलै छै कहियो अखनो चलि जेना तऽ बात बहुत आगाँ बढ़ि जायत की बात बढ़ि जेतै? एहि खातिर बाबू, बर्दाश्त केना छी? बौआ हाँ, ई बाजो। सब जो न नहीं तो हमरा हम तामा फरिया चढ़ल लेबै। जाइ छौ आ देखो परका साल हमरा हे ई फाड़ वएह देने रहै। झगड़ा मे एकरा ए, पेट हे, फाड़ि देखक, देने देखक ने, हँसुआ हे। और छोड़ ने हे, गंजी फाड़ ए देलकै। छौरी हाँ चलू चलू हटा करा घगरा नहीं रहियो हम तऽ तोहरा जा बाप जो हो गेबा तू जा जो नहीं हो जा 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 हम हम एकरा से पूछ लै छियै जाओ चलू चलू लिखल छौ तोरा जो, जो, जो। जइयो जा। तोरा किछु करतौ तऽ समाधि ह जो न रे हमरा नहि कुछ करतै बाबा लग नहि बार बार यहाँ के बेटा से हमरा झगड़ा उलझ जाय है आ ओहि में जे एकरा हँसुआ से पेट फाड़ि देने रहियै हम तोरका यौ इएह कारण अहाँके हम सम्मेलन रहै छी से झगड़ा झाँटी नहि हुए हँ अहाँ तऽ एनी टाइम झगड़ा करे पर लागल रहै छियै सुना लाल जी झगड़ा करे के बात नहीं है अहाँ के खेती में जे हम चोरा के उखाड़ लेबै धान के बीची तऽ अहाँके केहन मन भऽ जायत की कहू ढराय जी हर बेर बाढ़ि आबि जाइ छै ने तऽ किसानके फसल बर्बाद भऽ जाइ छै बुझलियै तऽ एहि बेर ओहि डरसँ हमर बेटा बिया नहि खसेलकै ताहि दुआरे हम चलि आयल उखाड़ैके लिए अरे बिया नहि खसलकै तऽ केकरो डाका मारि देबै अहाँ खेती में आके आ बिया जबरदस्ती उखाड़ि लेबै आ बनबै तऽ अहाँके पुतहु से झगड़ा वाला उठल ई कोन यौ सुख की के बात करियै भेलै तऽ दहाइए जेतै ने अहाँके बर्बादे भऽ जायत ने ओ बिया अरे ताहि दुआरे अहाँ- उखाड़ि जे उखाड़ि लेलकै अहाँ मांगती हमरा से बुझली कि नहीं ढोरा तऽ बाबू उएह हमरा दुआरे तऽ हम दिअ। कहलियै बेची उएह दुआरे कहलियै तू सब खेत पर पहुँच हम ढोरा जी से हम जाइ छियै बात करे लए बिया के आ देखियौ तऽ पछाड़ी में ई जे चोरा के उखाड़ै छलै बिच्छी हम कोइ कनि- बात भेलै हम कनि रोटी तरकारी के हम अथी करे लगलू भोजन किताले में अहाँ एने झगड़ा करे लगलिए ई बात कोनो उचित भेलै अरे ई बात नहीं है खेती अहूँ रोपू हमहूँ रोपबै बुझली बिच्ची नहीं है तऽ बिच्ची मांगि कऽ लिअ आ की एना दियादानी सा के उखाड़ि लेबै की करिए गलती भऽ गेलै आब की करू हमहूँ बात कहै छी लिअ बेटी बेटीके कोन बात है रे हमरा रोपल भऽ गेलै जे बचलै से अहूँ लू अहूँ खेती आबाद करू हँ हँ अपने खाए से नहि होइ दोसरोके खियाबे पड़ै है ठीके कहै छी अहाँ ढोराजी लेकिन अहाँ तऽ हमरा केहन से चिकन उमर होतै समझदार तब छी ना अहाँ तऽ केहन चिकन समझदार छी ताहि दुआरे अहाँ एते झगड़ा नहि केलहुँ ठीक है जाउ जाइ छी तऽ देख लेलियै अहाँ सब ई बात उचित भेलै ई उल्टा ले छोड़ी आ उल्टा ले सीना जोड़ी अरे सब बात चोरिए से नहि हल होइ है बुझलहुँ कि नहि प्यार मोहब्बत से बहुत कुछ हासिल भऽ जाइ है प्रेम से मांगितहुँ तऽ अहाँके बिच्ची उखाड़ि कऽ दऽ दितियै अहूँ खेती कऽ लितहुँ आ ई देखियौ तऽ उखाड़ उखाड़ि लेलकै बिच्ची आ उल्टले झगड़ो करे लगलै ई कोनो तुकके बात नहि भेलै। ताहि दुआरे अहाँ सबसँ कहै छी कि चोरी कखनो नहि करब, बुझलहुँ कि नहि? बिया रोपेके है तऽ माँगि कऽ रोपू, बुझलहुँ कि नहि? देखियौ, बाते बातमे बिसरि गेलियै। ओ गोस्सा पित्तामे जे ई खोछा हर से जे मारि बैठतियै तऽ दुनू प्राणी जे है चिटपटमे जाँत चियार कऽ मरि जाइ। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।